भऽ जैतियै तऽ हमरो फ्रेश भऽ जैतियै। फ्रेश नहि। भऽ जेतै। रे जो तो तू। मम्मी। आ ई पोखरी छै ने अपन बबे के छै, बुझलियै? अहाँके अपने बाबा के? हाँ, अपने बाबा के छै। बाद में कथी छलै, ई पोखरी अपने छलै कि एहिमे माछ जे अहाँके कुम्मल सौरा नैनी सब एकदम एक से एक निकलै छलै कि बाद में अहाँके घटना भऽ गेलै बाबा के, अहाँके पोखरी नीलाम भऽ गेलै, सरकारी भऽ गेलै। लेकिन अपना सम्पत्ति के कोनो कमी नहि छै कि फुलफिल सम्पत्ति छै। आ एकटा योजना ई गाम घर में देल छियै, टूटल फूटल घर, एकटा प्रदेश सभा के योजना पारने छियै कि अपन अंकल प्रदेश सभा के मंत्री योजना पारने छियै, पूरे गांव में एकदम पूरे स्मार्ट स्मार्ट बिल्डिंग सब बनबे के प्लान में छियै। अहाँके पूरा खानदान अथिये में यऽ, राजनीति? हाँ, राजनीति नहीं, राजनीति के हमरा सब जड़े से छी पकड़ने की। ओ, माय सब लगन नाइत पोता पोती एता ओती आ हम छी। अहाँके हम फिलहाल काठमांडू में दै छी शेर बहादुर देवा सब अपना सब बाय बाय करैत रहै छै। राजनीति में? राजनीति में अहूँ बनि जतियै प्रचंड अहाँ जहिया से जे हमरा प्रधानमंत्री। भेटलियै ने तहिया से। आ ई देखियौ, ई जे यऽ ई मंदिर हमर जे छठियार भेल रहै ने तऽ माय हमरा इएह लए मांगने रहै कि ए। तब हम तऽ स्मार्ट बेटा छी। ताहि दुआरे अहाँ एहन गोबर गणेश भेल। गोबर के बुझलियै एहन बात ने? नहि बजू ने, सुनू ने, चलू मंदिर के पहिने दर्शन कऽ लै छी, कैला इएह लगा मानल हम छी, बुझलियै? ठीक छै, ले चलू, जाइ छी। अहाँके हम की नहि कऽ दै छी। अच्छा, अहाँ चलू। जे कहबै ने तऽ चाँद तारा हम तोड़ि सकै छी अहाँ लागी, बुझलियै? तऽ सबसँ पहिले अपना सबके तऽ हम मम्मी पापाके मालूम नहि हुअ देने छी कि हम अहाँके लऽ कऽ आबै छी कि तऽ घर पहिने मन्दिरमे तब भगवान से भगा एकदम देता पूरे अहाँके। मनोकामना मानि लै छियै, ताहिके बाद जे हेतै ने से तऽ देख लेबै। आउ ने तऽ एतऽ। लिअ ने, चप्पल निकालि कऽ गोर लागि लै छियै। हम एतै से नहि, लागि ओतै लै छी ने यौ, बुझलियै? जी मनमे एकदम रोपि लू कि हम अहाँके पाबी कहि कऽ, बुझलियै? एकटा अइला अहाँ पोज दऽ कऽ ठड़ा हो तऽ अहाँके यादगार के हमरा लागी। मोबाइल में खिचौला यादगार के लागी हैया है ने डीएसएलआर। बाप रे बाप, अहाँ लागी हमर बाबू बेंगलोर से मंगा देलकै। लिए ना। अरे स्माइल दियो ना। ओ सो स्वीट यार, एकटा और लै छी की वाह। लिया। ओ मम्मी यार, ओ सो नाइस यार। भए गेल ने, चलू ना। ठीक छै, आब चलै छी, अपन घरे चलै छी। लेकिन ई बात अहाँके जे ढङ्गसँ हम घरमे डीलिंग करबै ने, मम्मी पापा से चाहे भैया भौजी से जे ढङ्गसँ हम डीलिंग करबै, ओहिमे अहाँ खाली चेकी पर चेकी चढ़बै वाला काम करब मात्रे। अच्छा। बुझलियै? हँ। कहूँ जे बुझि गेलै कि हमर अहाँ लवर छियै तऽ हमरा ठीक खैरियत नहि छोड़तै। तऽ अहाँ कहि के किया ने लऽ लिअ हमरा नहि से? कहि कऽ हम तऽ कहली कहि कऽ आब शुरुए शुरू शुरू स्टेपमे अहाँ माया प्रेम घरमे बेसी देबै आ बादमे आबि कऽ अपना सब जे जेना हेतै से मिला लै छी आ बाबासँ आशीर्वाद लऽ लै छी। बाबा अन्तर्यामी छै, बुझलियै? केहन केहन दुःख क्लेश पीड़ा तकलीफ सब रहै छै, बाबाके जे चरण लऽ लेबै तऽ जाय विजय भऽ जेतै। हेतै, चल। हँ, बुझलियै? तऽ बाबासँ बाबासँ अपना सब आशीर्वाद लऽ लै छी। हेतै, लऽ। आ तऽ आउ ने बाबा कनि। हाँ, बाबा के बाबा हमरा दुनू गोरा के एकदम आशीर्वाद दिअ, हमरा सब एकदम फले फुलाए एकदम जाय विजय हमरा सब करी। जय जयकार रहे सुंदर। लिअ, चलू। चल। चलू। बाप रे बाप, बाबो आशीर्वाद दऽ देलकै। ओ यार, आब अपन घर नजदीके चलि एलै की? हमरा पत्ते पैर दुखा दुखा। प्यार दुखाय के एक रति अहाँ टेंशन नहीं करू कि स्पेशल मसाज सेंटर हर चीज के अवेलेबल छै अपना घर में। सुन ना, ए दोकान में जाओ ना। जाओ ना। दुकान में? हाँ। वएह चाही? हाँ। ओ। हाँ, वएह चाही। जस्ट जाओ ना। एंजॉय ने। हाँ। ठीक जा। छै। आन। एकटा चुरोट दियौ तऽ आ, शिखर दियौ ने, शिखर। और कुछ लेबै अपने? नहीं, नहीं लेबै किछो। ओ ल लिअ। गेल छी रौ। ए काका, की कहियै, काठमांडू में पूरे अपन एटीट्यूडे चेंज भऽ गेल छै। कथी करबो, आ जस्ट एक रति एंजॉय एंटरटेनमेंट के लागि गाँव आयल छै, किछु दिन में फेर हमरा सब प्लेन से चलि जेबै। बाय। बाय। चलू। अहाँ लए चिंटू अहाँके स्पेशल सब कुछ लए लेलियै, बुझलियै ने? ई लए लेलियै। हाँ, लए लेलियै अहाँ लए। ओ बाबू, आब नजदीक चलि एलियै अपन घर। हमरा तऽ की ओतऽ कहब जेबै है ई दै छै ई कोठा वाला अपने घर छै की सुन ना हमरा गोदिया में उठा के लगतै ने। बौआ रा गोर लागै छै भैया खुशी रह खुशी रह नमस्कार करियौ ने दाजू छै अपन हाँ के छै ई ई भैया कथी कहै छै ई महिला स्वयं सेविका छै की महिला स्वयंसेविका। जी जी कतऽ देने छै एकरा ई काठमांडू से ये लेके अपना सबके जे गांव टोल सब जे नगर पालिका सबके ओ अखन बाढ़ी पहिरो के पानी वर्षा के सीजन छै ओहिमे तोरा चेतना संबंधी ई कार्यक्रम चलबै के लागी आयल छै अच्छा। तऽ काठमांडू में एकरा कोई नहि भेटलै गांव टोल के तऽ हम आबैत रहियै तऽ हमरा ई बोस में मुलाकात भेल भैया बुझलह मुलाकात जे भेलै भैया पता ये कर्मचारी है हाँ जी कर्मचारी है देखैये से बुझाइत तऽ कर्मचारी है तऽ एकरा कहली कोनो चीज के हिना बिना तऽ नहि ने केने छै ने हिना बिना कुछ नहि बुझलह तऽ एकरा की कहल ई कहल कि हमरा सहयोग चाही हमरा गाम घरमे कतऽ रहब नहि रहब बुझलह तऽ हम कहली ठीके छै कोनो बात नहि हमरा ओलग कथी कहै छै रहि सकै छी हमरा ओलग एकदम फुल फील छै सब किछु छै मकान सकान छै अहाँ रहब रिलैक्स भऽ कऽ अहाँ अपन काम करब अच्छा लाला ठीक छै ला नीक से जा कर ला हमरा से खेत ओत भौजी घरेमे है ने खाना ताना पकल हेतै कि भौजी नहि घरे से कनियो घरे में छै तऽ वएह तऽ भौजी नहि कुछो कहती ने लड़की नहि, देखते तऽ जा, कनि जा। ओकरा सबके होइ छै ने उल्टा पुल्टा के सोच जा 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 तू सब अपना घर में करेला ले हम चलै छी हाँ कथी ला छोड़ने रहियै तखनी तखन डर से छोड़लियै तखन तू बजबे नहि करलिही कथी ला अहाँ तऽ हमरा तऽ बोलिए बंद कर देली तऽ तखन मत हमरा डर भऽ गेल छल कि हम कहलियै दाजू अहाँके के मना ओहिने सना डर है, हैया बुझलियै ई अपन घर छै इएह छै अपन घर जी, जी, देखै छियै पूरे मकान डिश टिश अहाँ लागी तऽ हर चीजके व्यवस्था छै एसी के व्यवस्था सेहो छै बुझलियै लेकिन लाइन कटला पर ओ एसी चलै छै तेहन एसी छै कि छै। ऑटोमेटिक सिस्टम छै कि ई बाबू अहाँके अनुसंधान कऽ के अहाँके ई चलू सब ने मंगेलकै। पानी पीबे हमरा बहुत पानी प्यास लगल पानी बाबूजू के हम पहिने बजा लै छी आब केना करै छी हमरा सबके प्रथा की छै अहाँके घर प्रवेश करै से पहिले एकटा विध व्यवहार होइ छै कि कोन चुमबै विध? असबै वाला तऽ हम कनि महिला के हम बजा लै छी बजा लिअ अपना घर में मुनकन के नौकरानी सब है कि हाँ, नौकरानी छी हाँ, हाँ। अच्छा चलू ने तऽ जल्दी एते रुकल कथी ला छै भीतर जेबै तब ने बोलब ये ये कतऽ छी दूब जान पिठार चून लगाउ ना फुलचबिया ये कतऽ छियै फुलचबिया हो ई के है ये ई मैडम है काठमांडू से आयल है बुझली ई दिशा पिसाब जे लोग जथाभावी करे है ओकरा सबके सचेतना मूलक चेतना मूलक ई तालीम देले आयल है बुझली ई के छी बौआ ई घुरघुर्रा है फुलचबिया के बेटा बुझलियै फुलचबिया के हाँ बेटा फुलचबिया के बेटा जे अपन घर में नौकरानी है हाँ। ओकर बेटा छै ई। ए नौकरानी के बेटा छी हाँ। तऽ ई अहाँके कथी ला पूछे एते अथी से ई पूछैत रहे छै ई बड़ा है की ए, चुप बड़ा है वाला ई अहाँके अनहरिया घर में जन्मल है बड ही विकपाल अहाँके हे चलू चलू चल फुलचबिया ए, चल ना जो ना ई कथी बाघ लगा गाड़ी में ठड़ा भेल रहे चाहे एकदम 24 घंटा काठमांडू से लेके बेना तना हो ना गर्मी लगल या त मार दे कहाँ के फुलचबी mummy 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 बाबू दाना के नहीं के नहीं आल हो बाबू दाना के नहीं आल हो के आले रे के नहीं आल है चल अलाउ लगन कहाँ छै पकड़ पकड़ चलि एलियै हम कहली कि अहाँके एक उखड़ाहा से जे अहाँके कहि रहल छी हम कथी आ उ चुम्बै अछबै वाला एता औती होइ छै पिठा हे कखनी हमरा कहि देलियै हम तऽ घरे छलियै ए घरे छलियै कहाँ हाँ। नहि सुनै छलियै ए कान में कथी चीज धले ने भल्ला भका लेने छी अहाँ बाजै छै केना केना फेर हमरा तऽ तामस नहि उठाबू ने अखनी ई से कथी कहि ला देलहुँ। अहाँके तामस नहि उठाबू से कहू तऽ तामस ई कथी छै उ ओना बजैत रहै छै उ पैदासी कथी कथी चुमेबै से कहू ने चुमेबै देखियौ कथी गाड़ी ताड़ी लऽ के लिए ग बड़ मेहमान जे शुरू शुरू में आबै है तऽ चुम्बस पे पड़ै जेना अपना सब बाछी लै छियै हाँ बाछी आनै छियै हम्म पारी आनै छियै हाँ पारा आनै छियै बरद आनै छियै तऽ पहिले तोरा चुमा की पड़तै से कहू चुमा के घर से घुसबै छियै छै तऽ फर्स्ट में अपना वाला अभी गागत आयल छै मेहमान छै एते नीक एते नीक मेहमान आयल है हाँ। तऽ एकरा चुम्बा अच्छा खा आ घर में प्रवेश करेबै तऽ साक्षात लक्ष्मी के आगमन हेतै बकनाइ नहि जे बाजै छै ने चुम्बा पड़ै छै कोनो घर में जे की कहै छै धन आबै छै ने तकरा चुम्बा दै छै कोन हमर धन छियै धने चुमेबै धने स्वरूप मानू ने एकरा देखियौ, ई की कहैया अहाँके ई एहने बजैत रहै छै आ एहने केना बजैया ई चकू तऽ हे ई कथी लए बाजै यौ अहाँ एकरा टेंशन नहि भेल एकरा तऽ नहि। कथी फुसुर फुसुर नहि करतै फुसुर फुसुर नहि तब? ई कथी छै बुझलियै कथी? अपना सबके अखन पानी बरसात के सीजन छै बाड़ी पैरो के सीजन छै विभिन्न किसिम के कर कीटाणु सब अखन फोरा फोर महिला सब जथाभावी भऽ रहल छै तऽ ओहि के लागी काठमांडू से अहाँके चेतना दै के लागी आ ट्रेनिंग दै के लागी अपना गांव टोल में एलै तऽ कहलियै अपने वाला तऽ सब कुछ के गाँव व्यवस्था टोल है। में जाके ट्रेनिंग देते ना हमर घर में कथी ट्रेनिंग रहै ला यहाँ लग पूछैया आइयो सुनू त ई कथी ला खाइया हमर घर छियै से कहू त हमर घर नै छै कथी अहाँ घर छियै देखै छियै केना बोलैया ए तऽ अहाँके घर छी तऽ हमर घर नहि भेलै तऽ हमर घर हमर घर पहिले ने अहाँके घर नहि ने ठीके छै। अहाँ तऽ 2 दिन के मेहमान हां 2 दिन के एलियै मेहमान गेलियै। हां हां 2 दिन के मेहमान है, फेर ही काठमांडू आइ चलि कथी ला जेतै। कहैया से बात से यौ एना के हाथ में हाथ अखनी कथी छियै एना के हाथ में हाथ दए के लव चल धर छै कि हराई भुतलाई के बड़ डर बाप घर एलै ने यौ दिमाग दिमाग नहि यौ एना एना ई कथी ला करैया से कहू त ठीके छै ओ अनेक बाबू घटना भऽ गेलै बाबू बाबू घुसकल बाबू कथी घटना भऽ गेलै? कथी अंदर हा तोरा ला केरा ने एलियो भंटा ने एलियो तोरा मौसी के लथार मारू पजरा करे रे ए दिया पता सुना गप कर छै दिमाग नहि यौ कथी ला देलियै ठीके पूछैया ए धियान पुता कथी के हमर कथी? सुनू हां धियान पुता अहाँ ले हम खेलौना आनि देने छी केमला आनि देने छी ए। कथी चलि आयल। सुन ना ओ कथी ला खाइया अहाँके धिया पुता अहाँके धियान पुता हम धियान पुता के सबके बाबुए स्वरूप छी के गाम में अहाँके हमरा सब बाबुए की स्वरूप कहै छै धिया पुता सबके छियै बा अहाँ कनि छानि सब मिला दियौ बढ़िया काम करे के लागी आयल है बुझलियै सचेतना चलू ना, संबंधी बढ़िया हमरा तऽ- एकरा एकटा बेड मिला दियौ हाँ। आ अपना सब वाला बेड जे है से तऽ रहबे करतै आ हिनका एकटा बेड मिला दै छी अपने रूम में रहतै कनि दिन आ फेर ही काठमांडू चलि जेतै काम के लागी आयल छै बुझलियै अहाँ ओतऽ रिसाउ पिताउ ने चलू ना भीतर हमरा चलू गर्मी एकरा गर्मी लगै छै कि अच्छा बाप चलू ना हम रूम देखा दै छी चलू, चलू चलू, चलू। छोड़ू हाथ छोड़ू अहाँ एमे सुनू जाओ अहाँ दूगो रूम देखा दै छी नहि जेबै से जरूरी छै बाबू हम ओकरा देखा दै छी हमरा दे रे हम अपना देखा देबै हाँ, की कहियौ? सुनू बाबू देखी त स्कूल दले फाट गेला स्कूल लगे फाइट गेलै ने तऽ सिया ले सिया ले यौ एना किया पता कीन देबै हम कीन देबै बखना नहि तऽ गप करै छै हमर बाप प्रदेश सभा के मंत्री है तऽ हम की सिया देबै हाँ सिया देबो सिया देबो सब ले जाओ गोरा दुखो आ हम जाइ छी रूम देखा देबै की कहिए भाई तोरा सबके मामी के तऽ हम थारे थारे उल्लू बना देली आ जहाँ कोनो बढ़िया माल के लगे घर में कि भलवा देखा पीछे में टबक जाए आओ देखियो ना घरो वाली आ बाहरो वाली उल्लू लुलू उल्लू बाबू उल्लू बाबू लुलू हाँ घर चढ़ा ना चले छी रे आओ घर किया हम चलो तो अपन मम्मी ठोर पर ले गेलो ने हैं ठोर पर ने ए ना घर में आल जा चल चल मुर्गी मुर्गी बुझाइ चलि गेल आब हमरा दुनू के सब कुछ करे ला हेतै सार बीचे में भात बाजे कनि टपकि जाय आ की जाने गेलै ओकरा कि ओकरा जरे हमर चले टका ओना जाइ छी ये छेनापुर वाली एनी सुनू ने कथी भेल केना हेतै कोनो अहाँके दिक्कत तऽ नहि भेल अपना घरमे तऽ हमरा दिक्कत कथी लए हैत ओ के छल अहाँके कहै छल बदलब ई कते केकरो देखलहुँ से- घरे वाला जकाँ मानै ये- छल अहाँके इहो सब उतारि दै छी कथी करबै एकरा राखू लए बुझलियै के उ अहाँके कथी छै बुझलियै कनि के उ माइंड के घुसकल छै तऽ घुसकल छै तऽ केकरो घर वाला केकरो घर वाला बना लेतै घर वाला ने उ बचपने से आब कथी करबै बौआ आदमी छै तऽ कनि दाया बाया कऽ दैत रहै छै ओहि लए अहाँ एक रति फिकर नहि लिअ बुझलियै बुझलियै अहाँ एक रति टेंशन नहि लिअ ई पूरे परिवार के ई पूरे धन संपत्ति के मालिक अहीं के नाम पर हम रजिस्ट्री कर ए देबै हमरे नाम सही में तऽ एक रति प्रॉमिस कहै छी अहाँके ठीक छै बुझलियै हम्म सुनू ने हम्म बहुत दिन से अपना सबके रोमांस नहि भेल छै कि हँ। कनि हल्का भऽ जैतियै तऽ हमरो फ्रेश भऽ जैतियै फ्रेश नहि। भऽ जेतै रे जो तो तू मम्मी सब काम ओहिने पड़ल छै ओना की चलि गेलै खेत दिसन माय माय हँ रे की कहै छै बाबू कहै पप्पा कहै छलो हाँ। रोमांस करबै मैडम के कथी पप्पा कहै छलो रोमांस करबै मैडम के मैडम के हाँ कथी कर छै ओ मैडम के रूम में छ हाँ एकरा मुंह कान हम खोलि दै छी रुक ए, ई की छी की छी यहाँ की छी कैला मारै छी अहाँ? मुड़ी मत रो यहाँ हाँ यहाँ कथी लाबली तू हाँ यहाँ कथी लाबली के बात तुझे जाएगा ना थोड़ा फटफट में जाके लगे बासु ए रुक ले छियै के बात करे छै ना से फटक्का बंधन पर लगे छै। कथी कथी कर छली ग? कथी ओकर कान के बाली जे छलै ग ने हाँ। से फंस गेल छलै ग, वएह बाली। हमरा छली छोरा छोरा के चले गांव के कथी मारै छै अहाँके? हाँ? कथी मारै अहाँके? ई साल के है। सनका छी हम, सनका छी है, सनका सनका केकरा? सनका छी है। कहियो नहि बुझा। तू बुझबी आँ? मुँह बंद नौकर कर, जकाँ ना बाजै छियै? मुँह बंद कर न। नौकर छी, नौकर जकाँ ना। कथी? नौकर छी, नौकर। तब ई ई घर तऽ मालिक छौ, नौकर नहि छी। ई तऽ कहलको के नौकर कहलको छी। नौकर छी? हैया ई कहलको। नौकर छी हम? पूछ ना। ओकरा झूठ बाजि के तू लगने छी। कही ने, कही ने, कही ने, कही ने। कथी छियौ? कही ने, नौकर घर छी। वाली छी, कही ने। नौकर छी। फेर तू आई नौकर छियै। फेर तू आई नौकर छियै। पागल सुनता कथी ला कहै छली नौकर छै? ई तऽ नौकर छै तऽ एते मारतौ तोरा। के नौकर ई में तेहन सनका है जे की कहू आ बात। हम सनका छियै, तू देखबी तू अखनी फेर। देखलियै? हो भाई। अखनी हमही टा ए, खुश छौ। सुन ना। आ गाँव समाज के लोक बोले तू मुँह कान फोड़ के ए, सुनै बाजि छी के हाथी कहू ना हमरा। ए दुनू बेला एना लिरी बिरी केला करै छी हमरा कथी रस ला नहि करै छी? तोरा मुँह देखता, तोरा मुँह देखता। के छी? की ला ना करैया से कहू, कथी ला ना करैया से कहू ना। बजर खसुआ तोरा आना ना करै छै कथी? ओ भाई, कथी ओ भाई। कथी लए तू एली एकरा संगे? आँय? तऽ हमरा तऽ कहलकै हमरा बियाह नहि भेल छै तब हम एली। ए, से कहलकै बियाह नहि भेल छै। हाँ, तब एली। तब चलि आबै छै कोनो मदद से। ए, कन्ना मरद संग तो तू एली जेना बियाह करके ना तहिना हमहूँ एली हमरा बियाह। तऽ साइड के बियाह करके लाबना हाँ, छै। तऽ हमहूँ तोरा एल भाग छियै ना ना, भागिए भागिए। के एल छियै तऽ घर मे एल छियै, ओहिना नहि एल छियै। एकटा बात कह तू हमरा, तू हमरा झगड़ा के दिल कर रहल आ छी। तू हमरा से झगड़ा कथी करै छी? हमरा सब तऽ झूठ बोल के आनलक तऽ तू हमरा से हम तऽ जो ओकरे झगड़ा करियो, हम ओकरे झगड़ा हाँ, करियो। तऽ जो हमरा झगड़ा नहि कर। या करे झगड़ा करी या। बजर खसुआ तोरा हमरा तू कहै छै नौकर छी हमर नौकर। ले नौकर छी, हम आइ नौकर छी, कोन नौकर छी, कोन कोन नौकर छी, कोन उठ न, उठ। गए गए घटना भ गेलै त आब करबी। भेलै घटना के, उठ न। घटना भ उठ न, उठ न। वाह, कोन नौकर छी, कह, उठ। कथी ले भेलै कोन घटना? नौकर छी? आँय? कथी ले भेलै एहन घटना? घटना एकरा घर में जब बहू रहै छौ, बेटा रहै छौ, तब तू दोसर बियाह करके आबी। आँय? बेटो छौ तऽ कहै छै केना नौकर के बेटी छियै, नौकरानी के बेटी छियै, बेटा छियै, से चुप कथी ला रह, कहै तू छै? गेला फटाफट भटका जखन फोड़ै छै। की करबू? झूठ बोल के आनले कैला से हमरा झूठ बोल के से झूठ कह बोल ना। के आनली त आब समस्या के समाधान करऽ पड़तै कि नहि? एकरा चुपचाप जहिना लाब दियै तहिना पठा दियौ, बुझलियै ने? हमरा से पूरा कोइ नहि कथी हैत। कहलियै? कर समस्या समाधान कर, ओना ठीक अछि, मारि खो, मारि खो ने, नीक अछि। मुर्गा ओकरा के दै छै, कतऽ चलि हम गई कह ना हमरा कथी कहलियै बाजार वाली कही ठीक है वो सनकले पाओ पाओ। सनका से तू काने करली तऽ सनका हेतौ ना? कहली- काने करली नो, ए? कहलियै काठमांडू वाली कनी नीक हेतै त साथ तोरो से बेसी जबरदस्त है। बड़ नीक छौ, ले ना, ले, खो, खो, हमरा तऽ नीके लागै। झूठ बोल के आनली कथी ला से? सारा दा शरीर त दुनू के तू कमजोर तू कर देला एकरा हमरा। जाबी कि नहि जाबी? ततने कह तू हमरा। आँय? एकरा जाबे कि नहि जाबी? देखी की कहै छै सुनि ले एकटा बात। दो नहीं अबो दुनू चारिटा हम तऽ बुझै वाली छी जे अहाँ गेला नहि करै छी। हाँ, हम बुझै छी। बैंक बैलेंस है ने जते हमरा नाम पर हाँ। वही के खाता में दऽ देब। हमरा खाता हम की में करबै? गई गई एकटा के दाम लेना छी, ओकरा के दिगरबी, ओकरा के दिगरबी। होशियार लगाबी। होशियार ने ओकरा पायलट बना देबै। पायलट बनाबी। इंजीनियर बना देबै। जेना अपना पायलट बना घुरै छै, जेना अपना पायलट घुरै छै, घुरै छै तहिना बुझै छै सबके पायलटे बना ए ओना नहि मारना। किया नहि मारै? हेलो। हम की कहै छियौ से सुनि ले। हाँ। एकरा दा यार, आइ तऽ बुझ ले, पंचायती बैठबो न तऽ बुझ लियो। सुनि ले। एकरा बनेबै ला हथकड़ी लगबऽ पड़तै। आँय? हथकड़ी लगा देतै ककरा? हमरा। हाँ, पुलिस ला देतौ। हाँ, दूटा बहू करियै एकदम हाँ। केना केना के छोड़बै? ओकरा छोड़ दे, जल्दी पुलिस नहि छोड़िया। देखली नहि, की कहै छोड़े को देखै छी केना छोड़े गई छै। सुन अपन कोन छोड़ के जकर घर में घर वाली बेटा रहतै तकर घर में नहि छोड़ कथी से तू आयल छै बियाह करके, हमहूँ आयल छै एकरा से बियाह करके। गई। बियाह करके। तोरा से पहिले बियाह करके हमरा संग काठमांडू में रहै छलो। पूछ। कथी? कतऽ रहै छै कते नीक लगै छै। संगे संग रहै छलो काठमांडू। कते बियाह कर न। नीक लागै छौ ने? हमरो नीक लागै छै। तू देख ले, तोरा घर में नहि रहत देबो। गई। हम अकेले रहबै मंजूर छै, लेकिन तोरा घर में नहि रहत देबो। सार मुँह टेढ़ भऽ गेलै कतऽ से एक थप्पड़ मार दगे। ठीक है। बजर खसुआ सोच भेलै, सोच भेलै गे। हो पाओ ई दू बहू के चक्कर में तऽ बड़ा फसाई में फंस गेलियै हौ। आय केना हेतै आब? आ सार एकटा मौगी ई टांग पर के ओहि घर में तानि के लऽ जेतै, एकटा मौगी ओहि तानि घर में तानि के लऽ जेतै। सार बाँस जखन फाटि के हमर प्राण चलि जेतै। केना हेतै बाबू? बेटा रे घुरघुरा रे, एकटा एकटा बहू के तू सम्हार ना। आय बियाह कर देबा तब ने सम्हारबै। कऽ देबौ। आब हमरा बर्दाश्त नहि होइया बुझाइया एहि कतका के हटिए कत चलि जायत ले चलै छी। तनिया, तनिया।